हम का ताला मारलियै? साइकिल तुहे लगेने छली। हम ताला नहीं मारने रहिए। तो ताला के मारल जा? के मार हमरा साइकिल में रे ताला नहीं मारने रहिए। चेक कर, जेबी चेक कर। ताला हम मारने नहीं चाहिए साइकिल। के मारल जा? पता नहीं क्या। ओके। नमस्ते, प्रणाम अहाँ सब गोटे के। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी अहाँ सब गोटे बढ़िया हेबै और हेबाको चाही। तऽ स्वागत है अहाँ सब गोटे के हमर ई नया ब्लॉग में। देखै छियै डायरेक्टर नहीं आखिर ते मतलब नीचा में बैठ के चलबै छला, जहाँ वीडियो स्टार्ट करल एकदम जोश। ओहो की बात छै जोश के राज। ब्लॉग चालू है ना, ब्लॉग की मनीष किछ कही? की कहब, देखै छी साइकिल घीच रहल छी। ए अते हम एकरा देलहुँ किया कहै छै पीछा हमही घीच के आनै छलहुँ। अतः से आनंद ज्यादा आबै छै ने तै हम स्टार्ट कर देलहुँ। मौसम देखियौ कते सुंदर भऽ रहल छै, एकदम मेघ लगल या न तऽ धूप रहै छै तऽ और दिक्कत होइ छै, आ हवा ठंडा ठंडा से साइकिल पर सवारी छी। ओहो की हाल की लगै छौ ट्रैक्टर तोरा? की लगै छौ? हाँ ठंडा लागि रहल या और दूगो चेला आगा में या ओकरा पर फोकस कयल जाय। हम आगा बढ़ा रहल छी, गियर चेंज कऽ रहल छी, देखल जाय। देखियौ अहूँ सब किछु कहियौ दोस्त। भुला दी आगे ते घुसा दी कतौ से कतौ। दोस्त हवा ततेक शानदार या ना, मजा आबि सही में। आ मेघ जे लगल या ना झकास लगै छै। बादल ड्राइवर के फेर बड़ा आनंद भेट रहल या, बड़ आनंद भेट रहल या, मजाक से हटि के आनंद भेट रहल या। क्या कहते द्वारा हम कष्ट कट के आनलहुँ। आब अपना के बजै छै कनि जेना पड़ै छै। की कहै लए चाहै छी? चला जा भोसड़ी के। से पर रुक जा, माइक दे दियौ। की कहै लए चाहै छी? की कह, हम तऽ हकैम गेलहुँ चलबै चलबै। बस अखन हमरा लग 100 मीटर चला लेतै, 100 मीटर ज्यादा नहि चला लेतै, ततने में हकैम गेलै। बताउ हम ब्लॉग स्टार्ट केलहुँ तखन चेंज केलक, की बुझलियै? कहाँ से छपल एक चेक कऽ लै छियै। अहाँ के आबि जायत एना के तब तऽ आओर फाटि जेतै। कहै छै कनि पीछा दबा कऽ बैठू तब की हेतै। किया कि हमरा ई देलक मक्खन चौरसिया के हीरो। किछु किछु कहल जा। दोस्त आइ जे मौसम है ना, भगवान के सब दिन एहने मौसम है। हाँ सब दिन एहने ड्राइवरो भेटा मस्त भेटा। नहीं हमरा दर्द दिल के भगा देलौ। मौसम रही नहीं दिल गार्डन गार्डन भऽ जाइ। दर्द दिल के भगा देलौ, अहाँ अपन पर कष्ट लऽ लेलौ। आब हमरा बड मजा आबैया यौ, बड मजा आबैया। आब रोज हम एकरे ड्राइवर के चुनब। बड़ा मजा आबैया। बनल ब्लॉग में आगा देखबैया यादव भाई। ओह सॉरी डायरेक्टर। दोस्त अहाँ सबके इहो बता दै छी कि जगह जगह नीक लगैया तऽ बढ़िया बात, जगह ब्लॉग नहि नीक लगैया तऽ अहाँके देखै लए के कहैया नहि देखू। अहाँ देख कऽ तब कहै छियै ई नहि नीक छौ, ई नहि नीक छौ, तऽ अहाँके नहि देखू। सिंपल सी बात छै। अहाँ ककरो मेहनत के मजाक उड़ा लै छी, सही बात तऽ नहि छै। अरे मेहनत के नहि पता चलिए, बना के देखियौ पता चलि जायत। अभी स्टार्टिंग के कनि कम बेसी गलती हेबे करतै, समझेबाक चाही। बुराइ करै छै कहू। आ ई लोग इएह कहि रहल जे खुद कुछ नहि केलक, कुछ नहि केलक, की बुझलियै? दोसर के ज्ञान चोदिया। अहाँ बनल रहू ब्लॉग में। और देखै छी मौसम तऽ बड़ा सुहाना भए रहल यऽ। ई भऽ गेल नवल पब्लिक स्कूल। देखियौ आइ घर देखियौ कते झकास। इएह घर हम देखनियो छलहुँ रील में, एगो में देखने छलहुँ। पहिने तऽ हमरा लगै छल पर्सनल घर छी, बट नहि स्कूल छी। आ ई इएह हमर कॉलेज छै साइडेमे, ई भेल नवल पब्लिक स्कूल, ई भेल हमरा कॉलेज एम बी कॉलेज। घेरल यऽ ओना बाउंड्रीसँ। फिलहाल अखन हम एहिमे नहि जा रहल छी, अखन जा रहल छी I T I मे। ओहो कॉलेजे छियै, नहि तऽ से तऽ पता हैत कम्प्यूटर क्लास चलि लए जाइ छै। जा रहल छी बनल ब्लॉग। हाथो दुखा दैया की कहब हैं। और की हम देखा बनल ब्लॉग के दोस्त कनि ड्राइवर के पूछि लै छी की भऽ रहल यऽ, की लागि रहल छै अहाँके, किछु कहियौ। की कहब, देखै छियै सब लगी मजाक उड़ाबैया यौ। चलबै छी दोस्त, बड़ी दिना के बाद ड्राइवर पकड़ायल यऽ। रोज रोज भाई देखै लए आइ पकड़ायल यऽ। वो आधार स्टाफ चला गेलो, जब से बुझलियै हवा शानदार दौड़ रहल तब ओकरा ट्रांसफर केलहुँ। बड़ मजा आबैया हमरा ड्राइवर के। तखन की कहब, हालत बुरा हाल। आयो ना यो, हम छोड़ि के नहि भगै छलहुँ, आबै छलहुँ साथे। पूछि सकै छी अहाँ। साथ में आबै छलै लेकिन अलग साइकिल से आबै छलै। आइ दोस्त पकड़ा आइ पकड़ा गेल। कनि कनि पानि और पी के मिलै छी। देखियौ या भुतिया हवेली के साइड में जे कहलियै, देखियौ भुतिया हवेली देखा दै छी। ओ भेल भुतिया हवेली। अभी देखियौ नहि नहि ओहियो तो नहि, भूत के ओहियो छी, भूत के ओहियो। ई नया दुकान खोल रहल यऽ, ई भेल अपना कल जगह चपोकल कहै छी। पानि पियब केना के? Once more, once more, once more. देख कुछ नहीं, पानि निकल रहल छै। आ देखियो ई हमर ड्राइवर की करे लए गेल मनीष। गला सुनने के बाद खाइए। गार्डन एहन जे समय रहा ने, दिल गार्डन गार्डन भऽ जायत, मगर हमर आवाज नहि। आवाज आबैत रहै, आबैत रहै छै, चिंता नहि ले, जकास आबैत छै। दोस्त देखै छियै मौसम तऽ बढ़िआँ भऽ रहल छै, बात छै यार उड़ि रहल यऽ मौसम। अरे एते जे वर्षा भऽ जाय तऽ खेतीमे कते फायदा करत। उड़ि गेल आठ बजे, 8 बजे ओतऽ कॉलेज पर पहुँचबाक चाही। की करबै, साइकिल से टाइम तऽ लागत ना, पानि आओर हमरा पी लेतै पानि। आँय हमरा के बेग में मोबाइल, मोबाइल बजि रहल छै। हमहूँ बैठ के भेटै छी दोस्त, बैठ रहल साइकिल पर छलै दोस्त तऽ नहि दुआरे कियाकि गिर जेतै। नहि तऽ देखो ड्राइवर चेंज भऽ गेलै यौ, ट्रैक्टर चाप। देखियौ ई ड्राइवर तऽ उएह छै, ओ ड्राइवर चेंज भऽ गेल। ओ ड्राइवर कमजोर छलै, मतलब रातिके ज्यादा मेहनत करैत हेतै ओ। समझि रहल छी ने, समझि रहल छी ने? अरे समझबाक चाही ने। हमरा चार्ज में लगा के लाइट नहि छै, सब बैठल छै, मतलब भऽ गेल छै सबके, बहुते आदमीके। हमरा गाँवके भऽ गेलै। कनि झुकियौ ने। दै छै ओ ट्रैक्टर भैया, सबके भऽ गेल छै मोबाइल चार्जमे, सबके लगल छै। दै छै, अरे दे मखन हाथ रही दे, सबके चार्जमे लगल छै, हमरो चार्जमे लगल छै, ई चार्जमे लगल छै। घरपर 2 दिनसँ लाइटे कटल छै। यहाँ देखियौ ट्रैक्टर भेजलो करिया तऽ सब। हाँ देखियौ आबै छै, नजर आबै छै। आवाज नहि आबैत हैत कियाकि जोरसँ जाय नहि छै, पढ़ाइ कऽ रहल छी। अखन हमरा के निकलि गेलहुँ मतलब क्लास से, आ बाहरमे एतेक सुन्दर हवा बहि रहल यऽ, की कहब, मतलब बढ़िआँ हवा बहि रहल यऽ। देखै छियै पूरा गाछ उड़िया रहल। आ देखियौ, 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 मौसम एकदम बढ़िआँ भऽ रहल छै, बुझाय बरसा हेतै। देखियौ, देखियौ गाछ अहाँके पता लागि गेल हैत कते हवा छै। आवाजोमे अहाँके आबिते हैत किछु ने किछु नॉइस आबिते हैत। ई ओना अखन बढ़िआँ मौसम छै, वर्षा हेबाको चाही। चल रे हीरो सब, देखै छियै किरण का डॉक्टर के बेगे फाटि गेल। ट्रैक्टर के पीछे से फाटि गेल बेग। अखन हमर मुँहे तोड़ि देता, मुँहे टूटि जेता। हमरा के तऽ बड़ी देर पहिले भऽ गेल छलै मोबाइल चार्ज करै दुआरे ने रुकि गेल छलहुँ। ई सब देखै छियै अखन तऽ रुकले यऽ सबटा। ए उंगली करता है, ए क्या गंदी गंदी बातें नहीं किया करो। अहाँ सबके लेल एगो गाना, मेरा दिल पास है तेरे। लड़की में इंटरेस्ट है, लड़का में इंटरेस्ट है, लड़की छी तू। दोस्त हमारा मस्ती चल रहा है, सर देख तो बजबो करते। चल ना रे हीरो, साइकिल निकाल ना, ताला खोल ना मनीष, ताला खोल। दोस्त हमारा छै कूली बना देलक, कूली कूली। हम कहाँ ताला मार दिए? साइकिल यहाँ लगेने छलियै, हम ताला नहीं मारने रहियै। तो ताला के मारल गया हमारा साइकिल में रे? ताला नहीं मारने रहियै। चेक कर जेबी, चेक कर। केना हम मारने नहीं छियै? के मारल गया पता नहीं, के मारल। धर्मा जल्दी दे, जल्दी। दोस्त हमारा साइकिल में ताला मार के चार्ज फेंक देलक, जाके हम पहले उधर गेलो। मनीष बा कहलियै लगा दिला साइकिल, साइकिल कहै छै ट्रैक्टर मारि देने छलै। देखिए जे ट्रैक्टर नुका लेलक और पिछवाड़ा में घुसा लेलक। खोल जल्दी खोल। के मुँह से कहै छी रे? रे ताला के मारली? दोस्त भेटै छै साइकिल खोलला के बाद। दोस्त देखियौ ट्रैक्टर नुका के रखने छलै, देखा। चाबी जे लेने छलै धरम, मैं तऽ ट्रैक्टर छी, हम मुस्कान दे के कहि देलहुँ धरम दे देने नहीं, मुस्कान देते बा तऽ बीतबो हम नहीं देबै। अहाँके लगी अगला छोड़ि कोई और कऽ सकैया? ई अकरे झाँटू के काम छै। कनि रोड में देखतो तकर बाद ने दोस्त। रोस्ट नहि केलहुँ आ रोस्टिंग थोड़ी कहै छै, तऽ मौज कहै छै, मस्ती केनाइ कहै छै। देखै छियै गार्डन हमरा आरके बड़ी टा यऽ, पार्किंग। एगो साइकिल अखन अगला कहली कि साइकिल लऽ के जाउ, ऐंठ के भऽ जायत, साइकिले गिर गेलै हवा। बढ़िआँ भेलै, गिर गेलै। बनल ब्लॉगमे आगाँ देखै छी। की कहब, क्लासमे हम लगेने छलहुँ चार्ज मोबाइल, बुझलियै? हम लगा के बाहर आबि गेल छलहुँ। सर कहलकै आब बाहर बैठो। आ जब 1-1.5 घंटाके बाद गेलहुँ तऽ सर अपन लगा लेने चार्जमे आ मोबाइलके छोड़ा देने, चार्जे नहि भेलै। ओना लगल रहितै तऽ फुल चार्ज भऽ गेल रहितै, लेकिन चार्ज नहि भेलै। आब लाइटो नहि छै मारके, देखै छियै आब घरपर लाइट छै कि नहि, गेलै कि नहि एलै। बेसी चांस यऽ जे नहिए आयल हैत। रहै छै एगो दोस्त हैया लौंडा एगो जा रहल यऽ, लौंडा एगो जा रहल यऽ, लौंडियो सब जा रहल यऽ, लेकिन ओकरा नहि देखा पूरा मानि लेतै। तऽ दोस्त हमर ड्राइवर जे यऽ ओ कहैया हम किछु गाबै लए चाहै छी, तऽ दै छी माइक, देखै छी की गाबै। मैं के सब दिन पुजलियो में गए कहियो दर्शन नहीं देला, गजननी दर्शन नहीं देला। अल्लाह माफ करे, बहुत मनुष्य लग रहे हो, मत करो। उल्टा सीधा कए देलक। गाना सुनली ने? आ देखियो 2-3 टा लौंडा आबि रहल यऽ। आँय जाइ छी कालिकापुर, जाइ छी आब घर पर। दोस्त कहै छै रुकै लए, पता नहि की कहै छलै, किछु तऽ कहिते हेतै। कहै छै मार्केट ओना खुलि गेल यऽ। मौसम है बड़ी तते गार्डन गार्डन वाला लगैया ने मौसम, धूप नहीं है एकदम, हवा देखियो, हवा हवा देखियो, हवा कतेक छै, अहाँ देखिए रहल हेबै हवा, गाछ देखिए रहल हेबै, हवा के देखियो सब्जी, हरी सब्जी, हरी सब्जी, हरी सब्जी, हरी सब्जी। यो अपना अड्डा पर पहुँच गेलहुँ, की बुझलियै? ओतऽ एगो दू रील बना तकर बाद जायब घर पर। आ वीडियो नहि तऽ बनि गेल हैत, आब घर पर जायब, घर पर औरो काम छै। अहाँ सबके वीडियो अच्छा लगल हैत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब कऽ देबै। हमर डायरेक्टर किछु कहै लए चाहैया? कहि रहल। दोस्त हम कहै लए ई चाहै छी जे अहाँ सब अजीत के कुछ कहियो, कियाकि आइ पार्टी नहि देलक। ब्लॉगिंग ही करे रहा अजीत, तऽ आइ पार्टी देबाक चाही। हम ब्लॉगिंग करैत रहते तऽ हम पार्टी दऽ देतहुँ, आ नहि तऽ देखते हेबै जे हम पार्टी दऽ दै छी। सही छै, अगर काम हम कऽ देलियै, हमरे एकरा पैसा देबाक चाही, उल्टा पार्टी मंगै छै। ए देखियौ, देखै छियै ने दोस्त? अहाँ सबके ब्लॉग अगर अच्छा लगल हैत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब कऽ देबै। जल्दी मिलै छी नया वीडियो में, तब तक ले बाय। लव you यार।